मच्छर। ए हाथ पैर बिना मतलब के कथी ला भऽ जाइ छी? हट के रहू ने चला। कनिके कनखी पर सुतल रहै छी का, आ मौगी लथार मारैत रहैया, सुख चैन से सुतबे नहि करै। उफ, कितना मच्छर काटता है। देखी, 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 देखी। ए आदमी छी कि जनावर छी हैं, जब पूरा चौकी छी अजबार के सुतल? उफ, क्या हुआ? क्यों इतना चिल्ला रही हो, हैं? चिल्लेबै सोने में नहि। बाधा दे रहा है। एक तऽ भरि दिन हम काम काज करै छी का, आ कनि जे सुतहो लए अबै छी तऽ ई चुक जाइ छै, सुते नहि दैया का। ज्यादा काम कर करने वाले हैं, हैं? जाओ काम जल्दी चूल्ही तर जाओ, जल्दी साफ सुथरा करके और जल्दी जाओ वहाँ चाय बना के लेके आओ, जाओ। साफ सुथरा करूँगा। जाओ जल्दी। कनिको हमरा नहि सुते पड़े दैया का, कनिको सुते पड़े नहीं दैया। तो आपको सोने के लिए हम रखे हैं, हैं? कि घर के काम काज जितना मेरा काम है वो सबको सारे करना पड़ेगा ना। देखू मैं तऽ नहाऊंगी हम तो कोना कपड़ा धोना पड़ेगा, मैं सोऊंगी तो मेरा बदन दबाना पड़ेगा, मैं आपको जो है सो चूल्ही चुनगार करके, बर्तन साफ करके, खाना बना करके मेरा खुआना पड़ेगा। तऽ सब काम तऽ करिते छी ने हम। आइ कोनो काम हम जे बाकी रखै छी? जो ना। देखियौ। काहे देखियौ। जुबान लड़ाते हो मेरे से, हैं? जल्दी जाओ और सुनो, जंजीरा मार के एक गिलास पानी भी लेके आना। ठीक ठीक है। बस चट जाओ, पट लेके आओ। आ भोगिया बाबू के नीक नहीं होतै, नीक नहीं होतै बपटूरा के, जे एहन मौगी से हमरा बियाह करा कऽ कपार में बैठा देलक। आइ बुझियौ तऽ जखनी तखनी उठा कऽ हमरा भेज दैया, काम करो, खाना बनाओ, ई बनाओ, ऊ बनाओ। आइ ई कोन बात भेलै? आ मर्दवा के तऽ कोनो वैल्यूए नहीं है, कोनो वैल्यूए नहीं है। आइ कथी करिए, कथी नहीं से नहीं जाए। आइ बर्तन सब धोए पड़तै, पानी लाबे पड़तै। ई कुछ नहीं फुराइया। देखो कितना समय लगा दिया हैं इसको, देखो। पानी लाबे जाइ छियै। पानी लावेला? हाँ। अभी? हम्म। हैं? हाँ। तो मैं क्या पीनूंगा? आपको बोले थे ना। तऽ फिर से ना कोनो कार्य करबै। यहाँ कहलिए जाओ खाना पीना बनाओ, तब बाहर आ गया, पानी लाएंगे। जल्दी देखो। सब बर्तन धो करके लेके आओ। का है, देखो तो अभी तक जो है हम बोले जो जल्दी चाय लेके आओ तो चाय नहीं बनाया। बोले जो जंजीरा मार करके मेरा एक गिलास पानी पिलाओ तो पानी भी नहीं पिला। कहे के लिए रखे हैं? कहे के लिए, कहे के लिए? जा। हाँ? नहीं ना हमरा मारू, आइ हम पति देव छी अहाँके से छी। देखो तो। नौकर नहीं तऽ हमरा यहाँ अथी कऽ रहलियै हन सलूक, नौकर नहीं तऽ कऽ रहली हन। फिर जुबान लड़ाता है। की करू, की नहीं से नहीं जाए, कुछ नहीं फुरा यहाँ का। चट जाओ पट जल्दी, बर्तन धुला भरि जल्दी दिन जल्दी। भरि राति काज करैत रहै छी आ तैयो काम के नाम जस नहीं है। फिर बोलता है। ठुनका दै है, चोटिया दै है, आ चौकी पर से एहन से ढुलका दै है। जहिया से ई मौगी हमरा घर में आयल हन तहिया से हम तंग तबाह भऽ गेली, तंग तबाह भऽ गेली। आँय, मर्दबा तऽ हमरा बुझते नहीं है, बुझैया कि नौकर चाकर है। बुझियौ तऽ अब हमरा से जे है घर अंगना के काम काज, चूल्हा चौका, बासन बर्तन, खाना पीना सब चीज कराबै है, ओहिके बाद देह हाथ जोतबबै है, आँय कपड़ा लत्ता से खिंचबबै है। बुझियौ से से ई काज करेतै, ई काज करेतै से से। जा जेढ़ोरवा बौआ, ई बात अपने से बर्तन बासन माजै छियै? की कहै छी भौजी, देख नहि रहल छियै, करम कुटि रहल छियै। मतलब? करम अहाँके कुटि रहल घरवाली छियै। के की भेल से जो ओ नहि काम काज करैया? की अहाँ घरवाली के नाम लऽ रहली हन धोथिया के? कहले की भेल से? कोनो करम के नहीं है भौजी। कहै छी। की भेल ये? बियाह जे केलियै तहिया से कोनो सुख हमरा परापैत नहि भेल बहुत। बियाह के सुख सुख खुशी के बात है, तऽ अहाँ परेशान लगै छी, बात की यऽ? तऽ उएह बात ने कहि रहल छी। कथी है, कथी भेल? ओहि बहू से हमरा कहियो सुख परापैत नहि भेल। हैं, मतलब? हमरा जे है से ओ बुझते नहि है। से की कहै बुझै छियै? कि नौकर चोकर है, बुझलियै? आँय? बुझियौ ई से के काज है बर्तन मजनाइ। तऽ जेकर घर वाली एते मोट पहलवान जी का घर में ओसने काम करता है। आब ओकरा चलो फिरो नहि होइए, एना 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 कऽ कऽ चलैत रहै। कथी खियाबै छी ओकरा, कथी खियाबै छियै जे दिन पर दिन और पहलवान भेल जाइए? जाके कोनो हम अखाड़ा में नहि छोड़ि दियौ। खुबै छियै, ओ खायले पीले खानदान के है। आ हमरा जे है गला में जे ई ढोल बुझियौ बना गेल, बुझली? अहाँ तऽ खायल पियल खानदान के कहै छी, वैसे तऽ अहाँके बियाह के करबौने यऽ? ई कहै छी एकर जे हमरा बियाह के जे है पूरा जे है मेंटेन केलकै हमर मौसा। मौसा? हाँ, वहाँ पोता हमर मौसा है एकर अथी अगुआ। अच्छा, आब कोई भी करबाबू, लेकिन एगो बात कहू, हमरा मन में खुटकैत रहैया, अहाँ बहू के जे देखै छी तऽ हमरा मन में खुटकैत रहैया, पता यऽ केना कथी? नहि खुटकतै? सुनू केना? ने। आ हमर बाबू के देखियौ, बकलोल बाबू हम पोता के मौसा कहलकै आ चट दही बात के मानि देलकै, मानि लेलकै। इएह तऽ बुझे वाला बात। देखियौ तऽ केहन ओकरा कम से कम जे सर्च करे के चाही, देखे के चाही, सुने के चाही। आखिर बेटा छलियै ना तऽ नीक घर में ना नीक मौगी सब ना करा लै बियाह। बात तऽ अहाँ सही कहै छियै। हमरा मनमे ई बात खुटकैत रहैया कि अहाँ एते हट्टा कट्ठा जवान आ ई मोट मलंग मौगी, आ ऊपर से मुँह कान केहन लगैत रहै है, आ की अहाँके मतारि तेहन लगैत रहै आ मौगी देख। सही बात कहलियै, सही बात कहलियै। ओहिसँ नीक तऽ अहाँके माय छल बेचारी, कते नीक कते सुन्दर लगैत रहै। बहू नहीं तक दमे नहीं लगा, जेना बुझाइ है कि हमर माय है कि दादी है, तहिना मुँह कान है का, बुझलियै? आ तैयो हमरा कदर नहीं करै है। हमरा तऽ लगे कि ई दूती उती है, दूती तूती है ई, तिया द्वारा मुँह दूती है। चिपे चापे अहाँके कपार में साटि देलक, साटि देलक। हमरा तऽ इएह लगे है। अहाँ एहि बातके अगर तहकीकात करैके यऽ तऽ अहाँ अपन मौसाके बजाउ आ पुछियौ ओकरासँ नीक जिका। हमरा तऽ सहीमे लगै मौगी दूती यऽ। ठीके बात कहै छियै भौजी। ठीके बात नहि, हमरा तऽ मनमे अबैत रहै छल, लेकिन हम आइ कहै नहि ये। छलियै अहाँके। बहू नहीं तऽ हमर बहू लगिते नहीं है, जेना बुझाइ है ने कि 5 लड़का के माय है, तहिना। सही कहलियै। मौगी नहीं तऽ बुझाइ है। सही कहलियै। ई? देखियौ तऽ हमरा दूगो धिया पुता है, कोइ कहतै दूगो धिया पुता है? उएह तऽ हम कहि रहल छियै। नहीं, सही बात कहली। हाँ। हम जे है बेलज्जा मौसा के फोन करै छियै हाँ। आ कहै छै मौसी के साथे आबू। हाँ। आ एतऽ पर पूर्वा से कराउ। कराउ। हैं? नीक जिका अहाँ फोन करू ने मौसा के। लो, हम जाइ छी पानि ला। की करू, हम पानि ला जाइ छलियै तऽ तें दुआरे अहाँके देखली तऽ पूछि लेलियै, बेचारा किया एते दुखित है। ठीक है, लू तऽ अहाँके जेना होत जे होत से करब। आब हम की कहू, जे हमरा बुझायल से अहाँके कहली। नहीं भौजी, अखने हम बात करै छियै मौसा से। आ सब बात जे है ओकरा हम जे क्लियर बतियाबै छियै आ कहबै मौसी के साथे में लाबा। बुझियौ तऽ बेलज्जा मौसा के, आँय, जब एहन मौगी छै कन, आँय, दूती आ चिट्ठी तऽ हमरा सबके किया करा देलकै बियाह? सएह बुझियौ ने, अहाँके तऽ गलामे ढोल बान्हि देलक आ बजैत रहू भरि जिंदगी। आ दोषी तऽ हमर बाबू भेलै जे मौसा के बात मानि लेलकै। जल्दी फोन करू ने, हमरा जाइके है पानि लए, हमहूँ सुनी आखिर अहाँके मौसा की कहैया। आ कुछो बात फोन पर सुनब नहि, डायरेक्टे कहियौ आयत। डायरेक्टे कहबै, डायरेक्टे कहबै। कुछो नहि सुनब, नहि तऽ फोन पर बहाना बतिया कऽ फोन राखि देत, नहि तऽ बात के टालि जायत। हेलो। हेलो। मौसा। अरे के बजै छै रे? हम घरबा बजै छिया, तोर सारू के बेटा। हाँ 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 हाँ, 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 बौआ ढोलबा रो। हाँ हाँ। की बात, की बात? कहलियै कि इमरजेंसी गप है, तू हमरा घर पर आबऽ ना। इमरजेंसी गप? हाँ हाँ। अरे की भेलो से तोरा घर पर आइयो? आय मन खराब है का, बुझल है? रे केकरा रे? आय तोरा मन खराब हो? नहीं नहीं, भैंसी के, भैंसी के मन खराब है। ओ बात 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 बात। कन जल्दी आबऽ ना, इमरजेंसी गप है तोरा से करे के। रो की कहै छै बौआ, हमरा अपने फुर्सत नहीं हो कन। ए, ए, तू जे है माल जाल के जे बढ़िया जाकर देख रेख करे छह ना, ताहि दुआरे तोरा बजा रहल छिया। ठीक ठीक छै, जब एहन बात तऽ हम तऽ आबै छियौ। हाँ, गाभिन है भैंसी, 7 महीना के बच्चा है पेट में। आ तब तऽ बढ़िया है, ओकर भगवान भगवती बढ़िया हाँ, के दिया आ जाउ मन तोरा। खराब है तऽ जल्दी आब। हाँ। ठीक छै, आबै छी, आबै छी। ठीक, आ मौसी के साथ में सेहो लऽ लीहऽ। अच्छा, मौसी की करतौ ओतऽ रे? नहीं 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 नहीं, मौसी रहतै तऽ कनी बात दोसरे होतै, कनि साथ में बहुत दिन देखलो न भऽ गेलै, कनि भेंट अच्छा। करतियै। अच्छा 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 अच्छा, से बात हो तऽ हम लऽ के आबै छी। ठीक। आबै छी। ठीक, राख। कथी कहलक? कहलकै अबै छी। अच्छा ठीक है, आब अहाँके मौसा आयत तऽ अपन बातचीत करब फेर साथ, की होइ है की नहि। हम अपन जाइ छी, हमर घरके काम लेकिन काज छै। एतै तऽ हम ससैर कऽ आयब। अच्छा ठीक है, हमरा आवाज देब तऽ हाँ। बगलमे तऽ घर यऽ, आवाज देब तऽ हम चलि के दौड़ के। ठीक। है? ठीक। हम जाइ छी, हम पानि लबै लए। आउ। हाँ, कथी? लक्स साबुन लऽ लेलू अहाँ एहिमे? ये लक्स साबुन कैला लेबै यौ? देखलियै ने फोन पर ढोरबा जे कहलकै भैंसी के मोन खराब है कन, उएह भैंसी के की करबै, हाथ में साबुन लगा लेबै आ सोझे चेक कऽ लेबै, हम सॉरी चेक कऽ लेबै, बुझलियै? आयो, सब बात तऽ हम बुझि गेलहुँ, लेकिन हमरा कैला बजेलकै अनु आँय? हमरा अरे कैला अहाँके बजेलकै? एहि दुआरे बजेलक हन, कहलक अहाँके बहिन पुत से हम मौसी के नहि देखलियै, कते दिन भऽ गेलै देखला, से कनि मौसी के निनिया यहाँ दिगासा कऽ लेबै। अहूँके देखते छियै, मन झुरझुराइत रहैए देखैत देखैत, तऽ अहूँ दिगासा कहिए ला बहिन पुत के। से बात तऽ ठीके कहै छी, चलू। कखन छी नहि छी, अरे ताहि दुआरे अहाँ चलू। यौ। हाँ, साबुन नहि लेलियै? सुनू ने। हाँ। तऽ दोकान है, लऽ लिअ ने साबुन। एतऽ लऽ लेबै ने? हाँ। बौआ। हाँ, की बात? कहलियै कि एगो लक्स साबुन दह तक। की के भेल गेल पुतहु है की अहाँके? रे। है बक। रे, हम छियै ने, हमरा पर ताक ना तू, हमरा बहू पर किया ताकै छै? हाँ, कोन? रे, मौसी लगतौ, मौसी। मौसी? हमहूँ इएह गाँव जाइ छी, ढोरबा के चिन्है छी तू? हाँ हाँ। तो ओकरे मौसी भेलै ने रे। ओ। हाँ। है। तो ओकर मौसी तोरा मौसिए न रे? हाँ। हमहूँ तोरा मौसिए लगबो। बाप। एगो साबुन दे। कौन साबुन? फेर कोनो बात बाजू, साबुन लग साबुन दे। हलुआ बाप के, हलुआ करे। रेडी। बौआ। हाँ। ई सब बात छोड़, एगो साबुन दे हमरा, लक्स वाला दे। जो छै ने। लक्स नहीं है। तऽ कोन साबुन ए, है? कोन रे? फेर लवली। माय ओ गे। तोरी के ला, अरे एहिमे छिछलै है ना हाथ? पूरा। हाँ, तऽ पिछड़ै के चाही, किया तऽ हाथ ला में ना। लगा के साबुन आ भैंसी के चेक करे के है हमरा। ओ। बुझले? दूगो पार्ले जी बिस्कुट दऽ दी, दऽ दहा, राखू ये। हाँ। क्या गो रुपया भेलौ? दियौ ने 14 गो। अले राख। 20 गो भऽ जाउ। हम उम्हर से आबै छियो तऽ एगो गुटका हमरा दऽ दिहा। जाउ। बुझले? चलू। चलू ये, चलू। बाप रे बाप, केहन दोकान वाला छलै यौ, केना बुझियौ केना बजै छै। आर था के पूछै छै ने आँय। सही सही की दवाई हमरा करे पड़ै है से नहि जानि, मौगी कखनो नहि हमरा चैन रहै दै है। ऐ, बौआ ढोरबा। देखो कौन आया। अरे ढोरबा। ई तऽ मौसा के आवाज बुझाइ है। सरबा मौसा के छोड़बै नहि, हम छोड़बै नहि। आबि गेल, आबि गेल सरबा। लो खोल रे, कहाँ गेला बौआ? ए, ए, रे, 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 जा। रे, जमाई जा, जा। जा, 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 जा। रे बौआ, कजला काट देने जा रे। छोड़ आय, ना रे। काट छोड़ ना, काट छोड़ ना। छोड़ी छोड़ी छोड़ी। अरे मारि देबै यार, मारि देबै हम। रे बौआ, जनैते तू हमरा फोन केले हन? हाँ। एको रति हम टाइम लगेलियौ, टाइम लगेलियौ? अरे लेना फोन छै, केले लेने एलियौ। आ तोरा मौसी का हम लेने लेने हम भागि गेलियौ। आय, अब ला कनी एक दग पानि ला आ हाथ हम भिजायब, ओहिमे साबुन लगायब हाँ। आ महींस के जे गोबर हो कनिया, ये। अटकल, हाँ। उ गोबर के समुच्चा निकालि देबो, ला। यह भैंसी के तू की गोबर निकालबहक? एकर गोबर निकाल, एकर गोबर आँय? एकर गोबर। केहन कहाँ मौगी जे हमरा कपार में बथा देला से किया? हाँ? उठ नहीं जाओ। सबसे बुड़बक जे है ढोरबा, आँय? अपने तू अरबा छौरी कऽ लेला हन आ हमरा बुढ़िया मौगी के हाथ धरा देला फुटलैया ढोल के, आँय? ऐसा बोलता है? नहीं जानी फुटलैया ढोल जे है कोन कोन नहीं कीर्तन में बाजल होत, कोन कोन कीर्तन में नहीं बाजल होत। एते तमसा नहि, एते गुस्सा पीत नहि कर। अरे हम जाइ छियै, समझा दै छियै एकरा, हम समझा दै छियै ने, सब बात हम समझा दै छियै। समझा दे, नहीं तो हमरा चलिए। सब पूरा कोई नहीं होत। चलिए अंदर। मैं कहाँ कतऽ अहाँ जाइ छियै? अरे अहाँ सब एतै रहू। गेटो बंद भऽ गेलै। क्या बस। आप दोनों आदमी, हम दोनों आदमी कितने अच्छे रहते थे। हाँ हाँ। कितने जैसे बारिशों के हवा जैसे ठंडे ठंडे और कितना एकदम मौसम में रहते थे दोनों आदमी। रहते थे, रहते थे। और बोलिए आगे। और आगे क्या बोलेंगे, जितने जैसे हमको शादी करा दिए लल्लू पंजू से, इससे तो न मकई के लावा फुटता है न घानी बनता है, और चूल्ही हम धरा देते हैं और चूल्ही एकदम पझा जाता है। देखिए देखिए, आप बोलिए ना। हाँ। अब हमको बोलने दीजिए। अरे जितना दिन आप लावा खाए, भुज भुज के खाए, हाँ, वो अलग बात है। देखिए, कोनो भी चीज निक लगता है कौन सीजने में, जना कि लावा या लाई या कुछ होता है ना, तो वो तिले संक्रांति में निक लगता है। अच्छा ये का सब दिन हम खाए, वो सब दिन निको नहीं लगता है, मन फेर देता है। तो जो हो गया सो हो गया। अब कुछ की हंचकन अरबा छौड़ा कर दिए है बिया, हैं, अरबा छौड़ा से कुमारे हैं और उससे शादी कर दिया, उसके साथ आप नहीं ठीक से रह जानते पाते हैं। हैं, अरबा छोरा हमें नहीं चाहिए, मेरा उसने चाहिए, लेकिन जो आप चाहिएगा वही होगा। हाँ। अरे आपको हम अपने घर पे ले जाएंगे, समझे जी? चिंता मत करिए। देखलही, देखलही मौसी, आय यानी एहि मौगी से पहले है से मौसा बियाह केने हका, आय आ ऊ जे है सब जे भोग विलास क क आय अब तब हमरा गला में आके बांधि देलको फुटलै या ढोल अरे के। तू ठीके कहै छी, आब तऽ हमरा जिए के एक रति मोन हे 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 हे, ये मौसी, ये तू कथी ला चूड़ी फोड़ै छै? फोड़बै तऽ कथी करू रे, केना रहबै रे? हम सोचलियै तोहर मौसा एते नीक छौ। कपार तऽ हमरा फोड़े के चाही। छौ रे मौसा तोहर। जे हमरो किस्मत के बर्बाद कऽ देलकै आ तोरो किस्मत के बर्बाद कऽ देलकै। देखी छोड़बै ना। नहि, छोड़बै नहि। कते नीक से घर के अंदर बैसल हो, अब किया काटी वाला कते नीक से हो रे, देखी ना रे। दुनू आदमी मिल कऽ आ इएह मर्दबा के जे मुंह कान के फोड़ि दे बनिया जका। हम थोड़बे करबै। हाँ। तऽ हम केना नहि छोड़बै? मौसा के चरित्र नीक नहीं है मौसी, बुझलही? हाँ, ठीके कहै छी। हाँ। ऐसे नीक हम बिना सह के रहब से मंजूर ये, लेकिन एकरा पर नहीं रहब। क्या कहते हैं? देख। क्या कहते हैं? देखलही? हम्म? देखलही सब झगड़ा मौसा के? कर रहल छियै? आप लोग का आना जरूरी था क्या? बे, देखियो देखियो। कथी कर रहल छियै? एक मिनट, एक मिनट। कथी के एक मिनट? आय कहते हैं हम जा रहे हैं अभी घर, समझे? तुम आ जाना ई ढोलबा के साथे, चलो। है ढोलबा के संग। तऽ हम नहि जेबै, तकरा लऽ कऽ घर अहाँ जा रहल छियै? चलिए चलिए जी। अच्छा, बौआ, लऽ जाइ छै घर। सही सलामत भिनसर पहुंचा जा दे जा मौसी के। जा जा, हम मौसा। जा। जा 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 जा। मेरे पास ये रखिए तो, चलिए। चलिए ना, आपको नहीं संभालता है तो काहे आटे की आप ले लेते हैं। चलिए। चलिए। ठीक है। देखियो, बाय। देखियो। बाय। देखियो बेला जा मौसा के। आय अहाँके मौसी हम की कहली, की कहली कि पहिले से मौगी सगरा साइड घाट बैठल है का? आय ठीके कहली तू, हम तऽ देखे लेलियै जे केहन क्रम में लिखायल छलै, हमरा से नहि जानि पड़े। तें दुआरे चौरापट्टी कहल, चौरापट्टी वाली हमरा कहलक जे ई दूती मौगी है का, आ अहाँके जबरदस्ती जे गला में बान्हि देलक हन। आय अब की करबै की नहि से नहि जाय। इएह से कहै कि बियाह शादी लोग सोच विचार के करे के चाही, देख सुन के करे के चाही। आ से देखियो, हमहूँ नहि देखलियै आ मौसियो हमर ठीक से नहि देखलकै, ओकरो बेचारा दू तीन मर्दा पकड़ा गेलै आ हमरो दू तीन मौगी पकड़ा गेलै। सब्सक्राइबर बाबू, ई कोनो बात तुक के भेलै? अहीं सब कहियौ तऽ। ताहि दुआरे अपने सबके कहै छी कि जेना हम सब फँसि गेलहुँ हन तेना अहाँ सब नहि फँसब। जब बियाह शादी करै छी तऽ देख सुन के करू, लड़का लड़कीके देखा देखी कऽ कऽ, नीकसँ घटकैती कऽ कऽ आ तब जाकऽ राजि माटि कऽ करू। ई नहि कि जे हमे नहि तऽ अहूँ फँसि जायब। आ हम तऽ फँसबे केलियै, हमर मौसी ओहि चक्करमे फँसि गेलै। आँय।